जय मिथिला। हम मुन्नी झा कहलहुँ जे आइ पंडीजी आयल छलखिन तऽ हुनकासँ पुछलियनि, किया तऽ एक संझा करै छियै तऽ हमरो ध्यानमे छलए जे एक संझा कहिया पड़ै छै। तऽ 23 नवम्बर 2025 के 23 तारीखके एक संझा अछि। आओर हमसभ तऽ एक संझा जे करै छियै तऽ फले लऽ कऽ करै छियै, किया तऽ परदेशमे जे छै से नहि उपलब्ध होइ छै नवका चूड़ा ईसभ। तऽ केना कयल जाइ छै सेहो कहि दै छी, किया तऽ हमरो बेटी फोन कऽ कऽ पुछने छलै जे मम्मी केना ठानै छी, एक संझा केना करै छी। तऽ सभटा ओकरा बतेलियै। आओर अहूँ सबके बता दै छी जे एक संझा केना कयल जाइ छै। शनि दिन जे छै एक दिन पहिले नहायल खायल जाइ छै, बाल सब धो कऽ नहा लेब आओर शुद्ध खाना पीना खायल जाइ छै, लहसुन प्याज नहि खायल जाइ छै। नहा खायके मतलब होइ छै जे अरबा अरबाइन यानी कि शुद्ध खाना खायल जाइ छै, बिना लहसुन प्याजके, बाहरके किछु नहि खेबै, घरमे शुद्ध खाना बनायल खायल जाइ छै। आओर शनि दिन शुद्ध खाना खेबै, दिन राति नहा खेबै। आओर रवि दिन सुबह सुबह जे छै एकदम भोरहरबे उठिकऽ, जिनका चाय बिना नहि बनैए ओ अहाँ एकदम भोरहरबे उठिकऽ 4 बजेके आसपास ही मुँह हाथ धो कऽ चाय पी सकै छी। ओना हम पी लै छियै एहि दुआरे जे फेर सर दुखाए लागै छै नहि पीबू तऽ। आओर सूर्योदय भऽ गेलाके बाद दिनमे पहिने गाँवमे की होइ छलै, लोक नवका चूड़ा एखनो करै छै जे अनाज लऽ कऽ करै छथिन एक संझा, ओ चूड़ा केरा आओर गुड़, दूध चूड़ा केरा गुड़के प्रसाद दै छथिन आओर अनाज लऽ कऽ एक संझा करै छथिन। हमसभ फल लऽ कऽ करै छियै। तऽ ई फल लऽ कऽ घरमे नहा सोना कऽ सब भगवानके पूजा पाठ कऽ कऽ केराके पत्ता पर 6 ठाम जे छै से हुनकर प्रसाद पड़ै छै। धूप दीप जराउ आओर फूल चढ़ाउ आओर प्रसाद चढ़ाउ। ओहिके बाद दरवाजा बन्द कऽ कऽ जे छै से खायल जाइ छै। एक संझा मतलब एके बेर खायल जाइ छै। बाहरसँ केओ बच्चा सब आवाज नहि दिए, चुपेचाप बिना बाजैत खायल जाइ छै। खाना खा लेलाके बाद, प्रसाद उसरगि लेलाके बाद, प्रणाम कऽ लेलाके बाद फेर भरि दिन किछु नहि खाइ छै। एक संझा मतलब एके बेर खेनाइ। जे फल लऽ कऽ करै छथिन ओहो एके बेर खाइ छथिन, आओर जे अनाज लऽ कऽ करै छथिन, चूड़ा लऽ कऽ करै छथिन, ओहो एके बेर करै छथिन। तऽ एना एक संझा होइ छै। रातिमे किछु नहि खेबै। अगर चाय बिना किनको नहि बनैया तऽ सूर्य